या तरकारी लेबै यै साग है या साग ले जा जाओ ये दीदी खेसारी के साग है अबै जाओ ये दैया गे कते लगे ये लगे साग साग वाली हाँ कहू ना साग मात्रे है खेसारी के साग है आरो कथी लेब सबटा घर पर है कहू ना उतारू ना धराउ ना ये कते भारी है की करबै आ मन जरे है तऽ लोक ई काम करे है केना दै छियै खोलबै तब ना पहिले कहू ना कते लेबै एक पौआ एक पौआ लेबै 25 गो लागत 25 रुपया पौआ है हाँ गदा के 100 रुपये साग बेचलियै यऽ के दैया 100 रुपया आगि लागल है की देखू हम बाहर नहि जाइ छी कनिया बहुरिया छै हमर पुतौआ कहै जे बलू टोले में बेच लू हाँ तऽ हम हाट बाजार नहि जाइ छी हाट पर तऽ 125 के रहै केना झूठ बोल छी वही दिन तऽ लेने छली तऽ 50 की 60 रुपया किलो छलै गदैया के के दऽ देलकै 50 60 के गै? सागे वाली देलकै ने अहीं जेहन साग वाली दीदी अहूँ मजाक के करै छी हम आगे दीदी केना भेली अहाँ से छोट छी तऽ कनिया अहाँ सन भेली ना, अहाँ कनिया। सन हमर साउस है देखी साउस। झुका बैसल है ये तऽ आ गोर लगै छियनि माय माय केना भेली गदैया अगर बूढ़ है हम अखनी जवान छी चूड़ी उड़ी नहि पेहने छी घरवाला जीते है के दै हाथ और में कते बाल उग गेल लड़का के यौ ए की कहू हमर मतार बुझा अपटन नहि लगौलकै कि की भेलै कि जाने गेलियै तऽ मिला के दियौ ना एना लू ना 5 रुपया कमे दऽ देबै 15 रुपया पाव दऽ दू एक पौआ जब 15 रुपया पाव के दै है आया काके 15 रुपया पाव कतऽ भेटै हे नहि भेटतै नहि आइ 15 रुपया पाव हे डाँड़ पीठी एक भऽ जाइ हे साग तोड़िते तोड़िते की कहू अभी अभी के सीजन में खेसारी के साग होने पड़ल रहे है सब खेत में जे ककरा खेत में खुले रहे है ककरो खेत में ए, खेत वाली तऽ बीछ लेते गाढ़ सास पूरा लिख सुरैर ली चोरा के चोरा के तोड़बै तऽ बड़ बढ़िया नहि तऽ के लेबऽ दैया हाँ से कनिका कहियो कनिका देखियौ तऽ के माइक में हमर कते साउस मेहनत तऽ आरो लगे साग तोड़ा में हैं? दियौ ने साग तोड़ा में बड़े मेहनत लगे डाँड़ पीठी टूटि जाइ हां डार पीटी हाँ। जाय है की तऽ सही में टोला में अखनते बिकेलै या 2 किलो लेलकै या तऽ मिला के दिनो लिउ ना 16 रुपया दऽ दे नहि नहि 25 कहलियै कि ना तऽ 24 भऽ जतै अभी ये खाली 5 रुपया कम दऽ दू गे दैया के 5 रुपया किलो लेतै तब ने 5 रुपया कम होतै आ एक किलो लेबै तऽ कते देबै 1 किलो लेतै तऽ 95 एगो दऽ देबै 50 में देबै ये बा दू उठाओ किलो लेबै उठाओ हमरा गप करे के तऽ फुर्सत हम ना हम है केला उठाउ हम हाँ तऽ तब कल ओते भारी यहाँ मिला लगबेली के हमरा देबै तऽ उठा हैं? देबै, नहि तऽ नहि। देखियौ तऽ यहाँ के पुतोहु कते झगड़ लगाउन होइए गे तऽ यहाँ हम झगड़ लगाउन छी तऽ झगड़ लगाउन नहि छै कहू तऽ हम जाइ छलियै रास्ता धऽ कऽ केना बोहनी पहर टोकि देलकै या तऽ आ मिला के देबै तऽ लेबै नहि तऽ मिला कऽ देबै हम कोनो थोड़बे लूटै छियै अथी बनेबै अरी कंचन बनेबै की दिउ ना और ई कंचन बनबै है कहाँ ने कि गेलै कोन देश के आयल है कोन देश के नहि 100 रुपया बिरिया कहै है बिरिया लोक हम बनबै सब है अरी कंचन कहै छियै अरे कंचन के साग होइ है ओना नहि कहौ नहि तऽ लोक हँसत तऽ हँसतै तऽ हँसै दियौ ने हँसाबै वाला काम करै छी तऽ लेब। देखाउ ने हँ देखाउ गदैया देखऽ में तऽ फोकर फोकर मूड़ी है एकदम हलायल हलायल छलैया केना हलाल हलाल छलैया गदैया साग है कि कथी है शीत में जा जा के हम सुन करै छियै सबटा कथी करै छियै कथी करतै शीत में जाके साग तोड़ै छियै सब धिया पुता देखियौ राइ साग सेहो है आ ये कहली खेसारी के साग है खेसारियो है यहाँ पहिले कहू ना साग लेब तऽ देखायब नहि तऽ नहि देखायब खेसारी साग में एतबो तोड़ली कि नहि तऽ डाँड़ पीठी टूटि जाइ है तऽ राय धऽ लेली आ कहले जाइ छी कनि बेच लिअ ला तऽ 15 रुपए पाव दू ने तऽ लऽ लै छी 15 रुपए पाव नहि देखू एकर साग के मुट्ठी जे है से 15 रुपये भेटै है अहाँके केना खेसारी दऽ दिअ एकर 15 रुपया हँ ये एखन नबका खसल है के दैया ओहि दिन करोड़निया वाली से 10 रुपया दै छलै जे साग कोन वाली। करोड़निया वाली देलको एगो गै अभी है करोड़निया वाली तऽ देखै छियै पूरा जाय साग मंडी में जाय है ने लेबला हाँ। तऽ जते सरलहबा साग रहे सब उठा के सब दिन बेच अबै है आ 5 रुपया सस्ता सस्ता हमर बोहनी मारैया अही ठकैत रहै छी तऽ तऽ हम कहाँ ठकै छी लेब तऽ कहू ने खेसारियो देखा देबै बाक हम नहि लेबै ओना देखी तऽ केला धरलियै या धरा कऽ देखियौ तऽ केहन है हैं? केला करै छियै। आखिरी जब नहि लेतै तऽ हम बेसते कऽ देबै हँ के तऽ यहाँ हमरो बूढ़ा ओने है तो ओहने कथी ठीके कहै है ना नहि लेबै हैं? कैला नहि लेबै ए, केहन साग है से राई के साग है खेसारी साग है 15 ए, रुपये ई साग तऽ सखुआ बाजार में 5 रुपये दे है तऽ हो मुँह बड़ चिक्कन है 5 रुपये दे है ई साग देखू तऽ ये दैया मुँह बड़ चिक्कन है दस कहाँ रुपया कहै छलियै 5 रुपये रुपया नहि देत ओ झूठे के कहैया। हाँ, ओकर मुंह बड़ चिकन है, कहने कहने केना दऽ देलकै यार। साउस है कि साउस ने की जाने गेली हमरा पति ओकरा पछ ले है खाली। ओकर पछ नहि, माय सबटा बुझै है ककरा कते कष्ट होइ है। तऽ 5 रुपया खर्चा लगे केना नोर बहैत रहै है। हमर तो फोटो बहे बहाओ तऽ ओना नोर करै बहे छै, लेकिन है लऽ लही लऽ लही बोहनी पहर है। 10 रुपया देबै ने तऽ अभी 1 किलो तऽ मंगनीये दऽ दै छै, हमरा बाल बच्चा के गुजर करा न दे। दऽ दे ने। मंगनीये दऽ दै छै। दऽ दे कहानी ने खोइचा में बात बजै 2 छै। किलो बिरिया बना लै छी। केहन है एक दिन दीद सब्जी गड़ बना गए? के खिया देब। बड़ सतबरती बनै है। तऽ आ तहन एकरा सतबरती हम दऽ दै छी छी। तऽ एकरा जे है कि ने कतौ नहि एकरा मन लगतौ, कतौ नहि। जते ढौआ कमेबे ने सब ढौआ ओहिना उठि जेतौ तोरा। ई तोरे कहाँ से उठतौ गे बुढ़िया? तऽ तऽ हम अपन धरा टीचर देबै। बोहनी पहर में देखै तऽ केना करै है। तऽ दऽ ने। एकरा तऽ तू भाई हम दियादनी नहि आर लेबै, अहाँ तऽ बड़े बजै छी तऽ। एकरा दियादनी आर में पटबे नहि करतै ये माय। हमर दियादनी नहि है तऽ कतऽ से पटेबै हम? ताहि दुआरे तऽ ये खुला राज भोगै छै। तऽ नहि भगबै तोरे हाँ। जे हम जब मूड़ी पर बेचने साग लेबै ये तऽ मूड़ी पर तरकारी बेचने लेबै रहतै ये। कहाँ ने धरा देलकै या तब लेबना ने कथी भऽ गेलै ढौआ ने की जाने गेलियै। ओ तऽ महग देबै तऽ केना लेबौ? तऽ सस्ते धऽ दै छियौ, मंगनीये लऽ लिहे ना। 5 रुपया के देबी सभे लऽ लेबौ। 5 रुपया के बाद अगर खाली मुँह देने यो तऽ टाके यो तऽ टाके मुँह देने हो, खाली बजैत रहिए। सुन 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 ने। उठा उठा तऽ सुन ने पहिले कथी कहै छी? कथी? 5 रुपया नहि दू। हाँ हाँ 6 रुपया दऽ दू सभे लऽ लेबै। अगे तोरा ते फुर्सत नहीं हवे, कमाइ छी तऽ खाइ छी, ककरो दूरा पर नहि जाइ छी। हमहूँ नहि जाइ छी। हाँ, खाली तब के झगड़ा हम 5 लगाइ रुपया छी। धऽ दियौ। तऽ हाँ? मुँह तऽ है सड़ल बैगन जकाँ। ले उठा, सड़ल कुम्हर सल के मुंह रखने छै। उठा उठा उठाओ कैला उठाओ। ये दै। 5 रुपया देबै से उठाओ। तऽ आइ तऽ तू उठेबो नहि करबी। आ आ आइ गे, तोरा छोड़ि दे, देख लियो माँ, एकरा हम बड़ बेइज्जत करबै। हाँ कहाँ दू? हाँ। हमरा तऽ अयबे नहि करै बेइज्जत करे लागे मुँह जे चेपी। चल तऽ चल तऽ तू गाँव में ककरा लग जाइ छै तो? कैला चल ना पहिले चल कहै जेबै छियै हम। मंगनी के धरा देलकै ओहिना भऽ जेतै। हम नहि उठेबै, कैला उठेबै? तऽ बैठ ना, तऽ हमहूँ बैठबो, हमहूँ बैठबो। ये आब जाबत कदे नहि बिकत तोरा घर वाला के आबऽ दही पहिले, आबऽ दही जोइन ढाह के देखबै छियै। घर वाला आ उठा दै छी। कहाँ ने नहि उठबै हे। हे बेसी बात तऽ उठेबे नहि करबै। कथी नहि उठेबै ये? उ नहि उठेबै। कैला धराउ? अहाँ देली हमरा से धरेबै तऽ। देख लियो माय, देख लियो लड़ाई करऽ वाला हम बेसत्तर कह देबै। यहाँ कथी करबै नहि ले? करे। हम पैसे छी, कथी करबै तू ले? गे दैया, नहि तऽ हमरा नहि लुइ ढंग है आँय, कोइ नहि उठा देतै तऽ हमहूँ बैठबै, हम कैला नहि बैठबै? दे दैया, नहीं नहीं बैसबै तऽ तऽ बैस। बैठ ना, घर वाला आबै है तऽ कहबो जे देखियो हमरा धरा देलकै, वएह एको गो के बिक्री नहि भेलैया। देखियौ विकास हैं? करना दे। देख तऽ सब गोरा जाइ है। रुक दीदी, हमहूँ जेबो बेचऽ ला। रुक जाउ ने तऽ हूँ। तऽ कथी ला घर वाला के कहि दै छियौ? क्या माय के हमर घर वाला तऽ बड़ चंडाल है, घर वाला के कोई देते तो के माय के उठा दै छी। कहली सुनू ना। कथी? कहली चलू ना उठा दै छी। कैला हम एतै बैठब, जो ना खाना बनबो ना खाए की माँ? हाँ हम कहली अहाँ के कैला दुख देबै? बाजार के दैया उ चाची सब चलि गेल क्या माय गे, सब साग उ सब बेच लेतै। चलू चलू गे रुक ना गे, गे में सतर वाली गे रुक ना गे, हमहूँ जाबो। चलू ना चलू ना, हम उठा दै छी घर ला, वाला। ला, उठा चलू उठा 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 जल्दी से। बीरो नहि लेल जा, उठा उठा कर। गे दैया गे, गे बीरा धरता। तोरा कोनो खर्चा। हाँ रुक ना, पहिले बाजार जाय के लेट होइ छलौ तै दुआरे। गिराइए देबै। रुक ना, अबै छियौ तब हम तोरा देखबै छियौ केना के धरा देलकै या। रुक रुक अबै छियौ। हाँ हाँ जाउ। तऽ आइए माई, अहाँ ओकर पक्ष के लै छलियै? हम पुतौ कि उ पुतौ? तऽ हम कहाँ कथू कहलियै? अहीँके कहै छी लऽ लियौ, आब धरा देलियै तऽ। तऽ उ सब दिन दोसर के दिमाग चटी, आइ हम ओकर दिमाग चाटि लेली तऽ कथी भऽ गेलै? अरे चाटि लियौ। हाँ चाट लियौ, चाट तऽ देली हाये नहीं आ स्वाद तऽ लै हम छी। किया ने गेलियै? चाटू आबऽ दियौ। 2-3 गो साग ठकि लेती तऽ अपना दुनू सास पुतोह मिलके खा लेतियै। हाँ खा लेबै की खा लेबै? खा लेबै, अपने बिगाड़ देलकै।